हाँ यौ, एते जल्दी अचानक प्लान बना लेली कि हम बाहर जेबै, ई कोनो बात भेलै? आँय, कते नीक घर पर रहै छलै, हँसी खुशी दुनू प्राणी, कते नीक लगैत रहै छलै। अब बाहर जे चलि जेबै तऽ फेर हम कोना रहबै? बुझियौ केना कऽ रहतै, घरमे रहतै। आइए अहाँ तऽ जोइ छी के तब जे काम धंधा नहि लगै है, कहिया तऽ घर बैसल रहबै? आ घर बैसला से घर चलि जेतै? आँय, ओनाहितो गाँव घरके लोक कते आदमी सब जा रहल हन परदेश। झूनालाल जा रहले हन, मंगरुआ जा रहले हन, मनसुखा जा रहले हन, बिल्टुआ जा रहले हन, सब जा रहले हन साथे साथे। ठीक छै। हर साल जे गाँव लोग कम से कम 20-25 आदमी जाए है पंजाब धान रोपनी में। जब ठाने लेने छै जाके तो जाओ ना। तो अच्छा कहलो, एहिमे पराठी और भुजिया बना के रख देली हँ, समय समय पर खा लेल करब, ठीक छै? और वैसे भी ट्रेन में मतलब सफर करब तो एनी ओनी ज्यादा नहीं करब और कोई भी लोग से ज्यादा बातचीत नहीं रखब, कियाकि के केहन होइ छै कुछ पता नहीं रहै छै, के कखनी की देते कऽ देते मुसाफिर आर से, बुझलहुँ? ठीक छै, हम तऽ आब जे कहलियै सब करबे करबै, लेकिन अहूँ जे है नीक जकाँ रहब घरमे, है ना? आ बाबूके नीक जकाँ टाइम पर खाना पीना बना कऽ गरमे गरमे देल करबै आ ओकर ख्याल रखबै। ओहि लए अहाँ चिन्ता किया करै छी? अरे जहने अहाँके बाबूजी ओहने तऽ हमरो छथिन ने। आँय, ससुर हमर बाप तऽ अकेले भेलै। हमरा तऽ समझा रहल छी अहाँ, हमरा अपन फर्ज पता छै, बुझलहुँ? ठीक। ओहि बात ला अहाँ घर दुआर ला कनिको चिंता नहीं करब, बस मन लगा के काम धंधा करब। बौआ। बाबू, बाबू, गोर लगै छियै। आ निके रह। कहाँ जाय के तैयारी में छा बौआ? कहलियै बाबू, हम पंजाब जा रहल छी धान रोपनी में। पंजाब जा रहल छा? हाँ। एकाएक प्लान बना लेला, एको बेर हमरा से कहबो नहीं केला कि बाबू हम पंजाब जेबै। आँय बाबू, तू तऽ जनिते छहक कते दिन से बेरोजगार बैसल छी अपना घर में, ठीक से हाल रोजगार नहीं लागि रहल है। आँय, तऽ एना में परिवार केना कऽ चलतै का? आ तोरा बीमारी के देह है, घड़ी घड़ी दवाई के जरूरत पड़ै है, तऽ दूटा पाइ रहतै तब ने दवाइ बीरो खरीद खरीद के आनि देबो तोरा हम। आँय, एहि दुआरे कहली पंजाब जाइ छियै, गाँव घरके लाइ लोक सब जाइ है, झूना लाल सब साथे, दूगो पैसा भरि दे तोरा जे दवाइ बीरो में काम हेतौ। बौआ केहन सुंदर रहै घरो छल के। अपना घर दुआर में रहै छल, बड़ सुंदर लागै छल। हमहूँ बीमार पड़ल छी, कखन की हैत नहि हैत, लग में रहब तब ने कनि देखो भाल करब तू। आँय एहन कोनो बात नहि, बाबूजी, कोनो बात नहि, नीक से ई रहिए। किया चिंता करै छथिन? हम छियनि ने। आँय, सब बात अपना कनिया के अहाँके समझा देर देलियै। होत, अहाँ जाउ, जल्दी निकलू, शुभ शुभ कऽ कऽ निकलू अहाँ। बौआ जाइ छ तऽ जा, लेकिन बढ़िया जकाँ ट्रेनमे सफर करिह, ककरो से दोस्ती महीन नहि करिह, अनजान आदमी से बेसी घुलि मिल के नहि रहिह, नहि तऽ तरह तरह के बात सब सुनैत रहै छी हम। ठीक है बाबू, चलै छी हम। रुपैआ पठा देब तऽ दवाइ मंगवा लीह, है ना? टाइम से खायल पील करिह। अब बौआ ओहि ला नहि देखबै बाबूके ख्याल राखब। ओहि ला नहि तू चिंता करिह, कनिया छै ने, कनिया हमरा देखभाल करतै। कमैया खटैया, नीक जकाँ रहिह, नीक जकाँ रहिह। ठीक। चला चला आगे तक हम तोरा छोड़ै छियै, चला। कनिया अंगने में रहू, हम आबै छी बौआ के छोड़ि के। गेदाय गेदाय, हमर घर वाला तऽ आब चलि गेलै पंजाब खटे, यानी कि ई बुढ़बा के अकेले हम झलबै, एकर काँय खिटखिट चिक ढो ढो खो खो बेमरी हवा के। बाप रे, अब तऽ हमेशा हम एहि बुढ़बा के लऽ कऽ परेशान रहबै। हम जा रहल छी पंजाब, बुझलियै? बढ़िआँ जेतै खायब पियब आ फोन तोन हम करैत रहब, पाइ भेज देब ओतऽ से, कोनो चीजके दिक्कत नहि करब। कहलो हाँ। पूरी बना देली है, भुजिया बना देली है, ट्रेन में खा लेब। कहलो कि हाँ। अहाँ तऽ जा रहल छियै, लेकिन अहाँ बिना हमरा मन नहि लागत। तऽ की करियै, गाँव घरमे आ बिहारमे कंपनी सब नहि छै, से लगमे रहितियै तब ने डेली काम कऽ कऽ हम आबिओ जैतियै। तऽ की करियै, बाहर परदेश तऽ जाइए पड़तै कि नहि जाय पड़तै? कानम नहि, हम तऽ फोन करितियै रहब ठीक छै। जखन छुट्टी रह। ढोरबा भैया अयबे नहि केलै हन एखन तऽ। अच्छा, आबते हो। झूना लाल। ओ भैया। आबि गेलियौ, हम आबि गेलियौ। तोरे इंतजार करै छलौ भैया। बुझहक, हम कहलियै तोरे में लेट है का। आँय, लेट केलक भैया तू, एहि दुआरे ट्रेन के टाइम होइ छै कि नहि होइ छै? जल्दी चल, जल्दी चल, भैया। कहीं ट्रेन छूट गेल तऽ कतऽ फेर पंजाब गोर गेला नहि होतौ। भैया। बौआ झूला। कहलियनि, हाँ बौआ, बढ़िया सबगोटा से सब काम भाई सब धंधा लगा मिल के देथिन रहिहऽ। आ अपना साथे रखथिन, कियाकि देखै छथिन नाइन टा के हमर घर वाला है, जा केना की करते से धन्यवाद भैया। टेंशन हो रहल है हमरा। हाँ मंगला। कतऽ जाय के तैयारी भऽ रहल है? कतऽ जा रहल छी? की झुनाल भैया कतऽ हो? पंजाब जा रहल पंजाब जा रहल छियै। पंजाब? हाँ, रोपनी में। हाँ हाँ हाँ। एकाएक हमर बेटा प्लान बना लेलकै पंजाब जाय। की करबै काका, देखबे करै छै अपना राज्य में, बिहार में न कतौ उद्योग है, न फैक्ट्री है, न कोनो कल है, न कारखाना है, तऽ यहाँ के मजदूर बाहर जेबे करतै न, परदेश खटबे करतै न। हम बाबू के बराबर तबियत खराब रहे है तऽ से तऽ ओतऽ रहबे से करे। कनि पैसा पठेबो न तऽ दवाई बीरो कनि खरीद के आनि दिअ ना बाबू के। अच्छा बुझलियै? ठीक है, ओकर तू चिंता नहीं कर। तबियत उबियत खराब होते काका के तऽ हम बगले में रहै छियै ना, ठीक, कोनो ठीक, दूर ठीक। थोड़ी रहै छियै, हम दवाई बीरो करा देबै। तकर बौआ कनि देखैत रही ठीक जकाँ। हाँ हाँ। यौ कहलहुँ कि ठीक से जायब आ जाइते हमरा फोन कऽ देब कि अंदेशा हमरा लागल रहत अहीं पर। ठीक छै, हम फोन करैत रहब। गाँव घरमे काजे नहि नीक छै तऽ की करे, बाहर तऽ जाइए पड़तै। से तऽ सही गाँव बात घरमे कहै मिलते बाबू। नहि छै काज। जा। ठीक छै, जा। जा घर जा। काका लेट भऽ जेतै। जा बौआ, जा। चल जुआ ला जा, लेट भऽ सबेरे चल। सकाल जा, गाड़ी पकड़ के चल। ओरिया के ट्रेन में बैस। चलू काका, चलबा घर। हाँ, बौआ। आब आब चल चल। चल जाओ कनिया, अहूँ सब जाओ। राम जी के इच्छा से निके निके हमर बेटा पहुँच जाए तब हमरा जाके मन खुशी, नहीं तो हमरा मन अंदेशा लगले रहत कखन हमर बेटा पहुँचत नहीं पहुँचत। हाँ भौजी, गोर लागै छी। अहाँ तऽ जल्दी फोनो नहि करैत रहै छियै। हाँ, अहाँके नन्दोसी जी चलि गेलखिन। हाँ कह अहाँसँ बात करबै, लेकिन अहाँ तऽ तखनीमे फोनो नहि उठेलियै जे अहाँसँ बात करतै। की बुढ़बा? बुढ़बा मरे वाला कतऽ जाय वाला है? लऽ कने गेलै बुढ़बा के। हम तऽ कहती बुढ़बा के लऽ जाके हमरा पंजाब में छोड़ि दितै, लेकिन कहाँ लऽ के गेलै? ये हाँ ये भौजी, बड्ड परेशान छी। की कहै छी, ई बूढ़ ने बूढ़ के झड़ है पेड़ के राखि दैया हमरा। खाना ला, पीना ला, दवाई ला, दीरो लगे दैया के दैया। हे ये भौजी, टिबिया है टिबिया है, हरदम खो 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 करैत रहै। एकरा लगो में जाइ छै हमरा डर लगैत रहैया। हाँ सब दिन से बीमारी धेने है तऽ तोरा हमरा डर होइत रहैया। ये भौजी, तऽ की करू हम, की करू? आँय, ससुर है तऽ तोरा झेल रहल छै, दोसर कोइ तऽ मुड़ी पकड़ के भगा दितियै। हाँ अहूँ तऽ नहि, लेकिन मूडे खराब करि दै छी। देखै तऽ कथी हम ओकर बापके नौकर छी तऽ ओकरा कऽ कऽ दे देबै? रखै छी एलै टीवी। अहाँ कनिया, की भेलै? कहाँ छी? आ बाप रे बाप, मरि गेलहुँ, दम फूलैया। मरि तऽ जेबे नहि करै। दम हँ फूलैया। कनिया, एक लोटा पानि दिअ। किया? पानि दिअ। अपना देहमे हुबा नहि छन, हर काम हमही कऽ कऽ दियै? आँय, कथी छिनकर पुतोहु की बहु छियै? आँय, कनिया के पानि दिअ, पानि दिअ। पानि लऽ कऽ नहि पी सकै छथिन? अरे जे महर से आबै ते महर से काम में रहबै है के, जेना हम एकर घरवाली रही तऽ नहि तऽ हमरा काम रहबै रहै ने अहाँके। केहन बात करै छी कनिया? अरे एक लोटा पानिए मांगलहुँ, अहाँ एहन बात किया बाजि रहल छी? पानि जे मंगलखिन अपन में कथी कोढ़ी फूटि गेल है? हवा मारि देने जे नहि होय लेल। हमरा ला बजने है, एक लोटा पानि मंगलो हन। बेसी बुझै है। बुझक बुझक केहन हमर पुतोह भऽ गेलै। आँय बुझक, हमर बेटा बाहर की गेलै, एकरा तऽ रंगे रूप चेंज भऽ गेलै। हाय, जब तक हमर बेटा छलै तब तक बाबूजी ई खा लत, बाबूजी ओ खा लत, आ बेटाके जाइते मातर ई अपन रंग रूप देखबै लगलै। हे भगवान। आ एगो बात कहै छियन कि आब एतऽ सुतलाके कोनो जरूरत नहि छै। बथानी पर जतऽ गाय माल बन्हाइ छै ने, ओतै सुतत ग। ओ तकिया जाओ हम सुतै। ओ तऽ किया जाओ? ओ तकिया जाओ हम सुतै ले। किया कि टीबी के बीमारी हमरा नहि पटाबै के ये ताहि दुआरे। आय एकरा के बीमारी भेले है आ की चाहै छै कि हमरो भऽ जाय? देखू कन्या, हमरा कुछ नहीं सुने के। बीमार छी, अपना डीह जावा पर आब कि हम जाऊ बथानी अच्छा। पर सुतै ले। ओ बथानी पर कुछ भऽ जायत ए बुढ़वा के तऽ मन हमरा तऽ के है। देखत? अच्छा। एतऽ रहबै तऽ अहूँ कम ई से तऽ कम तऽ अखब देखब। छथिन, अखब गवा के जी खा के आयल छथिन से मौतो नहि होइ है के। दैवा सबके उठा के लऽ जाइ, लेकिन बुढ़वा ला कहाँ जगह हो कतौ जे उठा के लऽ जेतै? देखू कन्या, ई नीक काज नहि करै छी अहाँ। आँय, जब तक हमर बेटा छल तब तक अहाँ बड़ सुंदर मानै छलहुँ। हँ लाओ ने। कोनो चीज के- आरती उतारि दै छियै, पूजा कर दै छियै, उतारि दियै। छी, थु। जा तू कम ना चल आओ तू। हे भगवान, हे भगवान, बुझक हम कहाँ जाऊँ, कहाँ जाऊँ? अंगना छोड़ के आँय, अपन घर दुआर छोड़ के कतऽ जाऊँ? ई केहन बात हमर पुतहु बाजि रहल यऽ, केहन बात बाजि रहल यऽ। हम बथानी पर जाउ, हम बथानी पर अगर नहीं जाथिन ई तो रहत यहाँ टांग पसार के घर में, हम ही चल जे घर से बाहर। नहीं कन्या, अहाँ घर में रहू, हम जाइ छी, जाइ छी, अहाँ घरे में रहू, घरे में रहू। घरे में रहो कहे बेमरिया हाँ नहीं तन आबि कऽ घर में टांग पसार के सुतऽ चाहैया, हमहूँ बीमारी पर टालू बुझत केहन अहाँके बुढ़वा बुढ़ौरा अपन जिंदगी जी लेला चाहे हम जुआ नहीं मरि जाओ झाँटा पढ़न से हम। कक्का कहलियन भाईजी फोन तोन करै छन? कन्या कतऽ फोन करै, कतऽ की करै, कहाँ हमरा कोन पता। उ तऽ पुतहु के मोबाइल पर फोन करैत हेतै। तऽ पुतहु बात अपना करबा बहू देत से तब बात ने। करैत हैत, हमरा की बात करा देत कन्या। अरे जे कि हमर बेटा घर से बाहर गेलै, देखियौ बेसी दिनो नहि भेलै गेला बेटाके बाहर, आ से देखियौ की कहै कन। आब हमर पुतहुआ भरि दिन ई टिबियाहा बेमरियाहा एतऽ बैसल रहैया, ढो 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 केने रहैया। एक लोटा पानि मांगलू से पानि नहि देलक कनिया। अरे दूरी पर सुतै छलहुँ पहिले, अब तऽ दूरियो पर सुतनाइ मना कऽ देलक। जे जैसन करे है ना भगवान ओकरा ओसने फल दैये। उ आइ ससुर के बारे में बुरा करे है ना, भगवान करते काल्हि ओकरो संतान ओकरा बारे में बुरा करते। कक्का ई टेंशन नहीं करत, अगर इनका सबके खाए पिए के दिक्कत होइ छन तऽ हमरा सबके यहाँ चलि आबत। अरे हाँ, पावर चाचा, दाने ना चलि खैथिन। आँय? कते दिन अहाँ आरके ओतऽ खाउ, कते दिन? आँय? से तऽ सही बात कहलखिन। जब लेकिन हमर बेटा जाइ छलै तखन कहलकै बाबूके ख्याल रखबै, तऽ हमर पुतहु की कहै, अरे ओ दोसर तेसर यऽ, ससुरो तऽ बापे दाखिल यऽ, ओकरा हम बढ़िआँ से ख्याल रखबै। सही बात है, हमरा सबके ससुर नहीं है, हमरा सबके सास से नहीं है, सबके सेवा पानी करै छी। आँय कहै आइ हाथे कर आइ हाथे पा, तऽ नहीं करै छन तऽ उ अपन कर्तव्य खराब करै छन। हम सब अभी जेबै ओकरा खाना। घर पर खाना कन्या अब तऽ खा लेलहुँ, लेकिन जते बात अहाँ सबके नंग बाजलहुँ ई बात हमरा पुतहु आर नंग नहि जेबै बाजै लए, नहि तऽ फेर झगड़ा करत। हे झगड़ा करत। हिनका हमरा डर बड होइ छन। हमरा सबके नहि डर होइ, जाके हम सब ये कहबै। लछत्तर कुरवाली गाली अपना सब गाली एकरा पुतहु के नहीं कहबै ने गाली, अगर पुतहु एने चिच्चा हाँ, रखतै। तऽ बमापुर वाली नहीं कहबै, गोर लागै छी। तऽ कब तक ई दुख बर्दाश्त करैत रहथिन? कहिया तक भूखले रहथिन? हम नहि कहिया चाहै तक छी। बाहर सुतथिन? हम नहीं चाहे छी कि हर हर कटकट हो या घर में। हर हर खटखट केना करतै? गांव घर में एना करतै तऽ लोक अरे बोलतै हम ने कते कहतै दिन ने। का मेहमान छी, आँय, अब हम पाकल आम छी। ए उठू, ए उठू, कखनो चलू। टपकि जाब। जे कनिया, सास हे, ससुर के कल जतबे पैतै, कहलहुँ ओतबे बात अपना अहाँ बना के खैतै भरि अपना थारी। मोने में राखब ई बात सब। अच्छा ठीक छै, मोने में राखब। ये लछत्तरपुर वाली हाँ कहली कि एहन एहन पुतहु के तऽ कहे कि झड़का के मारि देबे के चाही। हम एना नहि कहबै। बाजैते। अपना सब चलै छी ओकरा घर पर जाके हाँ, तऽ नहि बेइज्जती कहबै ने करबै। तऽ चल। हे भगवान, बाजि तऽ देलियै ये कनिया अरना, अब हमरा डर होइए कि हमर पुतहु बुझि जेतै कि घरके निन्ना खिस्सा लोक आर नहि करैए, तऽ नहि जानि फेर की करत हमरा साथे पुतहु हमर, से नहि कहि। ये चरा पटेल दीदी के कथी करै छी? कुछ नहीं, बस घरे के काम काज और कथी करबै, ताहि दुआरे। की बात? बैठो ना। हाँ ना, देखो आन दिन तऽ एबो नहि करै छलै, अचानक हमरा घरे की बात छै? ये आँय? की बात छै? तऽ घुरो कनि आबै छलियै, आइ अचानक कोनो बात की? बात है तभी तऽ अयली या। की बात, बाजू ना। आइए दीदी, आय लोग ससुर के बाप दाखिल माने है, माने है कि ना? हाँ। आ मगर अहाँ कैसन छियै ये? की भेलै? ए बूढ़ सूढ़ के अहाँ झगड़ा झुगड़ी कऽ के घर से बाहर निकालि देलियै ये, से नीक काम केलियै अहाँ? हम अपन ससुर के घर से बाहर निकालि देलियै? नहि तऽ अहाँके के कहलक? हमरा के कहतै, बैठल छलियै अपना बथानी तर अथी गाय तरी, तऽ बुढ़बा कहै छलै कि पूरा पुछलियै तऽ कहै छै कनिया की कहू तबियत खराब है, आ तब जाके हमरा घर से निकालि देलक, ना खाय ला पूछैया ना नीमन से दर दवाई दैया टाइम से। आँय गेदाय गेदाय, अब बुढ़बा के ई हिम्मत कि जाके गांव घर में हमर बुराई करे? हाँ, गांव घर में चुगली लड़े है। आँय है, ये एहन कोनो बात नहीं के। आँय बुढ़बा के कह धक्का देबे कर छै खरा, अब की करिए हम? ये कनिया तऽ बूढ़ सूढ़ होकर झूठ बोलते दीदी। ओकर तऽ आदत है कि दूगो चार गो बात लगा के बजै के, तऽ हमरा की कहै छियै? आँय आदत है, कतबो कहबै तऽ कहतै कि पुतोह हमर केला। हाँ, कि बुढ़बा कहियो नहि नाम ले वाला है, तेहन है हमर बुढ़बा। कह तऽ हमर घर वाला चाचा नहि कहियो कुछो बोलैत रहलखिन हँ। पहिले तऽ अबै छलै, हमेशा भेंट होइत छलै, तऽ बड़ा निमन कहै छलै, पुतहु ई दबाइ दैया, खाय ला दैया, बड़ा निमन अहाँके बड़ाइ करै छलै। मगर अचानक तऽ नहि झूठ बोले लगतै। लेकिन हम ओकरा कथी के दुख देबै, कथी करबै आँय जे हमरा बारे में चुगली करे? अरे बुढ़बा के तऽ कहियो सब पसंद एबे नहीं करिए। अते बढ़िया समझा के गेलै हमर घर वाला के, दुनू ससुर पुतहु मिल करे हा, लेकिन से देखी बुढ़बा के आँय गाँव घर में हमर चुगली करता, हम कथी एकरा के लिए से नहीं, चुगली वाला बात नहीं हुआ। पूछलिए या ना तऽ कहलकै से हमरा बड़ा कस के माया लागि गेल कि देखी तऽ चोरा पटेल दीदी कैसन छथिन आँय, जेना बुढ़बा के दशा करै छी। ई वाला कनिया दीदी नहि चाल निमन हन कऽ रहथिन। हमरा तऽ अपन जान कमैले हिनकरा कहेला अब हिनका मन कोई बात नहीं गे दैया, गे दैया, अब गांव घर के लोग हमरा कह लागल। अब बुझ ये बुढ़बा गांव घर में जा जा के हमर खिस्सा मौगी छोड़ला करे है आय। अब हम खाली अब नहीं, हम बाहर से झटका भगैलो तो फेर कथी ला? आ बुढ़बा तू आ, खाली घर में आ तू। रखनी से रबिया से यहाँ ओरिया के जखन ते नहीं झाँट के हम भगैलो घर से ना तो हमरो नाम है चोरा पट्टी वाली। कह तो केना जाके हमर बुराई करे गांव घर में ई? बाप रे बाप, भूखे पेट में जना लागे या ममोर धऽ रहल दम से फूल रहल यऽ। बथानी पर मोन नहि लागल, भागल भागल एलहुँ। कनिया, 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 कनिया। आबि गेलै सरकार। गोटी दिया। आ गोटी दिया। गोटी कथी के? दम फूले के गोटी। जहर के गोटी दिया ना, जहर के गोटी। केहन भात बाजै छी कनिया? घर से बाहर निकला था, निकला था। बड चुगली लारे के मन छै ना, बड मन छै बड़ा ओरिया चुगली लारे में। तो जहिना हमर चुगली लारे है तहिना लौ तो बढ़िया बिस्तर निकलो थे। ई केहन बात बाजै छी? आइ तक तो खाली बस घर से निकाल के बथानिए पर देने छलिए, लेकिन आइ आइ घर से, आइ गांव से निकाल रहल छी। निकलो तो हमर चुगली गांव घर के मौगी ल जाके करत आइ। कहाँ जाओ कनिया? अच्छा। राइतो नहीं खाय ला देलहुँ अहाँ, अखनो नहीं खाय ला देलहुँ। कहाँ जैथिन? अरे दुनिया बहुते बड़का छै, नहीं होय है त कतौ ट्रेन में जाके काट के बैठ जाथुन ग। हाँ त चूल्हा पर पानी में जाके डूब जाथुन ग, लेकिन हमर घर से निकलत ही निकलत, निकलत हमर घर से निकलत। बाबू ढोरा ले आ निकल जो घर से। हाँ आइ के बाद हमर घर में अइले न त कल्ले पर मसाला पीस के हम नहीं मार देम फेर कथी ला चुगली कराबे है हमर भागा कि हम। हे भगवान, हे भगवान, केहन हमर पुतहु भऽ गेल आय, केहन भऽ गेल? एगो दवाइ दिरो नहि देल पार लगै छै एकरा। खाना नहि देलक, रहितो नहि देलक आ खैतो नहि देलक। आ से जे कहै लए एलियै ताहि खातिर घरसँ तऽ निकलि रहल यऽ। कहाँ जायब? बीमार आदमी कहाँ जायब? एक तऽ अपने बीमार छी, कतऽ जाउ बीमारीके देह लऽ कऽ, कतऽ जाउ? ई ट्रैक्टर वाला के एक भिनसर घर पर जाके कहि एलियै कि हो कनि हमरा खेत पर जाके जोति दिहा खेत के, आ से कोनो था पता नहीं। जाइ छै घरे पर जाके खूब बेइज्जती करबै, जेना बुझाय ओकर पाइ रखने छियै, पचेने छियै, तेनाहिते लगे है कर। अरे तुरी बहिन, ई चुनल काका यहाँ पर बैस के किया कान रहल है? काका, ओ काका, ओ चुनाल काका, अरे यहाँ पर तो किया कान रहल छ ई झोरा बोरा मोटा सोटा लके? की भेला हो? की बतैयौ तोरा सबके, की बतैयौ? अरे तोरा सबके बतबै छियौ, तू सब जाइ छी कहै लए तऽ हमरा पुतहु आओर गंजन कऽ दैये। काल्हि खुना के बात छै, तोरा सबके कनिया चलौ ओतऽ खिस्सा करी बतिया लेलहुँ, अपन दुखनामा बतियाइ छलहुँ, तोर कनिया सब जाके कहलकै। उएह कारण हमर पुतहु मोटा छोटा बहिनके भगा देलक रे। बुझ आँय? केहन तोर पुतौ भऽ गेला हो आँय? बेटा बाहर की गेलै पुतौ तोरा दुख दै लगला जहिया से हमर बेटा बाहर गेलो ओहिके बिहाने भेने इसने अपन करनामा देखबै लगलो मत पूछ बौआ बड़ा दुख दैया ई सब बात बेटा के नहि कहै छह आँय? कथी से कहिए केकरा कहिए कोना कहिए आय। से बात ठीके कहै छ तोरा पास मोबाइल उबाइल रहता तब ने तू फोन करबह अच्छा ठीक है तू काना नहि बौआ काना नहि अखन हम तोरा बेटा के फोन करै छी अखन हम फोन करै छी काल्हिो नहि देलक खाय लए रातिओमे नहि देलक खाय लए एखन गेलहुँ खाय लए मांगै लए दम फूले के गोटी मांगलहुँ नहि से नहि देलक बुझ आ तऽ हम भूलि ई रहलियै बूढ़ के सही रहै कन केना तू 2 दिन 3 दिन से भूखल छह आँय रुक अखनी हम तोरा बेटा के फोन करै छी नहीं बताई नहीं बताई नहीं हो, तू काम शांत काज में रहा ना। लागल रहते नहीं कहा हेलो हेलो हाँ ढोरबा भैया मंगल हाँ की हाल समाचार है ना बाबू के रे हाल समाचार तो एकदम खराब है आँय तोहर कनिया जे है जहिया से तू परदेश गेल हा तोहर कनिया तोरा बाबू के देखे ले नहीं चाही है आ घर घर से बाहर निकाल देना तोरा बाबू के हमरा बाबू के घर से बाहर निकाल देने हाँ हाँ अरे हमर कनिया रे तब की झोरा बोरा लऽ के आई कोन गाछ है कन गाछ तर कोने की जे हम देखलिए हन कनाय पूछक अरे उ मौगी पगला गेले हैं की अब से हम की जाने गेले तू ही चबासी देन होबा तू ही ओता से कहत होबा तो बाप के ता पर गंजन कर रहल है कहाँ पर पेला देना बाबू कहाँ पर कहाँ पर घर से बाहर निकाल देना है अच्छा ठीक है ठीक है तू रख हम आइए कहिया ना पकड़ के हम आ रहली हां जेना होते तेना तू आहा ठीक है ताबे हम लऽ जाइ छी अपना घर बुढ़बा के ठीक है मंगल तू अपना घर पर ल जा हमरा बाबू के रख ठीक है हम रखा ट्रेन पर के आ रहल छियो ठीक है रखा काका उठा उठा चला चला ना हो कथी ला कह देली बौआ तू चल ना कहबै नहीं तो तोरा साथे रहते दिन रात अन्याय होता मारता पीटता घर से बाहर निकालता लोग देखत रहता तमाशा आँय गांव समाज में लोग सब है कि नहीं ला झोरा बोरा ला चला चला हमरा घर चले चल आब बाप रे बाप कोई ककरो दुनिया में नहीं है कोई ककरो दुनिया में कथी ला लोग बाल बच्चा जन्माबै है आँय आ बियाह शादी कथी ला करे है पुतहु के कथी ला घर में लाबै है कि हमरा सुख होत आ सुख की होतै एतऽ तऽ बेटा पुतहु सब दुखे दुख दै लागै है दुखे दुख चल कनी दिन खातिर परदेश की गेलहुँ आ की मौगी घर में लीला खड़ा कऽ देलक बुझियौ तऽ आँय कहाँ दुन हमरा बाबू के जे है मारि पीट के घर से बाहर निकालि देलकै हरका आ ओ हमर बाबू जे है मंगला के घर में जाकर रहि रहलै हन बुझियौ तऽ एकरा की मन में मौगी के से नहि जाय की करतै की नहि से नहि जाने अभी जाइ छियै हम आ तब ओकरा हम बतेबै की कहलियै भौजी अरे हाँ हाँ ओते मार्केटिंग करब अहाँ वाले से फेर घर चलि आयब हम सासुर चलि एबै अरे हाँ हाँ दुनू ननद भौजा एके रंग के साड़ी लेब अच्छा कोई बात नहीं सावन अभी तो हरियर लेब तऽ हमहूँ हरियरे लेब और कोनो बात ठीक है फोन रखू हम आबै छी ठीक अच्छा ठीक छै रखू कहाँ जा रहल छियै अहाँ और अचानक ओ गोर लागै छी ई कोन बात गोर बाद में लागब अचानक न फोन न फान न अखनी अहाँ कहाँ जा रहल छी से पहिले बताबू हम ओ कनी मार्केट जाइ छलियै हन भौजी कल के आबै ला मार्केट हाँ ओ आब कोई बात नहीं आब मार्केट तें दुआरे सही धरि के तैयार छै नहि आ बाबू कहाँ गेलै हमर बाबू हाँ हे भगवान की कहिए अब हम बुढ़बा का तो घर से भगा दिलियै हमरा पतो नहीं है कि कतऽ गेल है बुढ़बा की कहिए हाँ अरे बाबू के बारे में पूछै छियै मुझे वहाँ के पता नहीं बिसरि गेली ए, बाबू तो 2 दिन पहले गंगा स्नान करे गेलखिन सिमरिया हाँ गंगा स्नान? हाँ 5000 रुपया देले कहलकै कनिया से 5000 रुपया दिया हमरा गाँव घर के लोग सब जाए हम जाइ छी कनी गंगा स्नान कर आबै छी घूम फिर लै छी मन लागल रहत से कहै सिमरिया गेलै बाबू हमर हाँ ठीक छै मंगला अरे मंगला जी नहि गेल छथिन मंगला तऽ अतै छै हाँ तऽ दुआरे केला ओतऽ अथी करै छियै बाबू आब अकेले गेलै तऽ जब हमर बाबू सिमरिया गेलै हाँ तऽ ई कतऽ से एलै ई कतऽ से एलै हमर बाबू किधर किधर बुढ़बा मंगला के साथ में हे भगवान की देख रहल छी बाबू कहाँ तू गेल छलह सिमरिया गेल छलह बाबूजी बड़ जल्दी आबि गेलखिन की बात कोनो बात 5000 रुपया पुतहु देने छल सिमरिया जाले आँय अरे की एकरा से पूछै छ हैं ई त खुद मरल है मार के अथी केने त दोसर एकरा से कथी पूछै छ एकरा से पूछै न, आँय? एकरा से पूछै न, एकरा से पूछै न। क्या छै आँय? क्या छै? रुके, आँय? क्या छै? दिन के जिंदगी है आँय? कि हमरा आइ हे परदेश काल्हि जाइते चलि जेतै। तोहर बाबू के सताबे लगला, दुख दिए लगला। की दिक्कत छलो बाबू से? की दिक्कत छलो? दिक्कत की चले, हरदम टीवी हाजी का दुआर पर में ठोठो को को करत रहे चले। को को कर के तऽ की बीमारिया भऽ के साथ रहता, हम बीमार पड़ जी थी। टिबिया भऽ गेलै, बेमरिया भऽ गेलै आँय? हमर जन्मदाता पिता के तू एहन बात कहै छी? अहाँ ने बूढ़ होबै आँय? अहाँ के ने बीमारी होत, अहाँ के ने टीबी खोखो, जब बूढ़ भऽ जाय, बूढ़ के शरीर तो नहीं 17 रंग के बीमारी होई। अहाँ कहाँ जुआने फेंकबियै? रहबै। बाबू, आँय? केकरा फेंकबियै हम? कहाँ फेंकबियै आँय? ये हमर बाप है, देखो फेंकबियै हम डुबा बाल बच्चा जे माय बाप के जांग पर हेक दे तऽ की जांग काटि के हटा दे है कि गंदा साफ करे? बाप अरे रे बौआ, बाप। जब शरीर हमर नीक चलता, बड़ सुंदर, बड़ बढ़िया। घोर कलयुग आबि गेलै, घोर कलयुग। जब शरीर गिर एकटा माय बाप जे है 4टा बाल बच्चा के पालि ले है, पोसि ले है, जवान कऽ दे, पढ़ा लिखा के शादी बियाह कऽ दे है, आँय? आ 4टा बाल बच्चा जे एगो माय बाप के नहि पालन पोषण कऽ सकैए। केहन भऽ गेलै से नहि जाय, केहन भऽ गेलै ई कुकला से नहि बुझ। अरे जेहना ई अपन माय बाबू भेलै तहिना ससुरो बाबुए दाखिल भेलै, बाबुए भेलै। अहाँके कोनो चीजके दिक्कत दैया, अहाँके गारि पड़ैया, एहन गौसन ससुर तऽ केकरो नहि होतै टोला मोहल्ला मे। नहि आ बेमार पड़ि गेलै तऽ की करबै? बेचारा के शरीर गिर गेलै। ओहनो स्थिति में बाप हमरा समझाबैत रहे, बौआ एना कऽ चल, ओना कऽ चल, घरवाली के बात नहीं कही। आँय, आ से देखो तऽ अपना पिता समान के एहन के एहन बात, घर से बाहर निकालि देलकै। एना किया करी तू गे? अरे अखनो माफी मांगू ना, माता पिता गंगा समान होए सब नहीं घटोर नहीं लई। एकरा घर में नहीं रखब। निकल, निकल। बात कर छे। निकल तू घर से। बाबूजी, अब बाबूजी गलती भऽ गेलै, माफ कर दे तू, गलती भऽ गेलै, आइ के बाद नहि एना करबै, माफ कर दियौ। नहि, आइ के बाद कतौ कहबै हम बाबूजी के। काका, कते बड़का तू बात बजलही, सिमरिया भेजले हमरा अहाँके बाबू के। आँय, घर वाला झूठ बाजू तू गे? झूठ बाजबही? आ भऽ गेलै, हटाबऽ ने, कते बात के खोदै छ। आइ दिन के बाद सुने तऽ फेर देख लिअ तू। ठीक छै, नहि कोनो करबै एहन काम। बौआ, जे भेलै लऽ जाओ। बात के बाबूजी के लऽ जाओ, सेवा पानी करियौ। बिसरि जा। खाना नहि खेने 2-3 दिन से, खाना दियौ खाय लए। चलो, खाना निकालि दै छियै। सामान धर उठा कऽ। धऽ लिअ, जाओ जाओ। ठीक छै भैया, हमहूँ चलै छियै। देखलियै दर्शक बंधु अपने सब, देखलियै हमरा कनिया के छिच्छा बिच्छा केहन सलूक केलकै हमरा बाप के संगे। एहन बात नहि करबाक चाही। माय बाप जे है पिता के समान छै, भगवान के समान है, ओकरा जते होय तते सेवे करियौ, आ जखने सेवा करबै तऽ नेमा पेबै, आ एना जे सतेबै तऽ कहूँ भऽ कऽ नहि रहब अपने सब, कहूँ भऽ कऽ नहि रहब। ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि जे गलती हमर कनिया केलक, ई गलती अपना सब कखनो नहि करब।